जकरा अहाँ सब गोटे खतबे कहै छियै, मतलब ई एकटा जाति होइ छै आओर एकर उपनाम छै चौपाल। आओर ई जातिके जे छै से देवी देवता जेना हर जातिमे होइ छथिन, हमर सबके जेना कुलदेवीके काली माँ छथिन, हिनको सबके ससिया महाराज छथिन। तऽ बता देबऽ चाहै छी जे खतबेमे अहाँके चौपाल, पान, कोरी, कोरी, तंतुबाई, तंतुबाई, कोली, ततुआ, ढोलबज्जा, ढोलबज्जा, बहयोग, बहयोग, सगहा, सगहा, तुरहा, तुरहा इत्यादि बहुत छै, सौ से हाँ, ऊपर छै। इत्यादि। जे नाम के अंत में अगर देखे छियै तऽ ओ समझ जइयौ कि ई चौपाल समुदाय के आदमी छथि। हाँ, welcome bank अहाँ सब गोटे के, हम दिग्विजय प्रताप झा। पीछा सरसों के खेत देखा रहल हैत और पीछा में राहड़ के गाछ सेहो देखाइत हैत और खेत में आबि कऽ हमसब वीडियो बना रहल छी, कियाकि मिथिला के इएह कल्चर छै और ई मिथिला में भिन्न भिन्न जातिके लोक रहै छै, सब मिलजुलि कऽ रहै छै। तऽ हम चाहलहुँ जे हर जातिके बारेमे कनि नॉलेज ली। आओर हमर जे जे दोस्त छथि, हिनकर नाम भेलनि नारायण चौपाल। आओर ई अहाँके जे मिथिलाञ्चलमे जकरा अहाँ सब गोटे खतबे कहै छियै, हीन भावनासँ नहि लेब कोनो केओ गोटे, मतलब ई एकटा जाति होइ छै आओर एकर उपनाम छै चौपाल। आओर ई जातिके जे छै से देवी देवता जेना हर जातिमे होइ छथिन, हमर सबके जेना कुलदेवीके काली माँ छथिन, हिनको सबके ससिया महाराज छथिन। तऽ आइ हम चाहलहुँ जे ई वीडियोके जरिए, मधुबनी टी वी के वीडियोके जरिए जे छै से ई खतबे समाजके या फेर ई चौपाल समाज जे छै से आइ जे एकजुट नहि छै, तऽ ओकरा ई वीडियोके माध्यमसँ जोड़ी, एक दूसराके जोड़ी आओर हुनकर देवी देवताके जे छै से किछु युवा जे हेथिन जिनका नहि पता हेतै, हुनका सबके पता चलै। तऽ दोस्त, अहाँके ई जे अपन देवी देवता जे अहाँ सब गोटेके छथि, हुनका बारेमे किछु बतबियौ। सबसँ पहिले हम जते भी हमर समाजके लोक छथिन सबके प्रणाम, आओर जते भी मधुबनी टी वी के व्यूअर छथिन हुनको सबके प्रणाम, आओर साथे रिक्वेस्ट करै छियनि कि कृपा कर अहाँ सब लाइक एंड शेयर जरूर करू। जी जी दोस्त। सबसँ पहिले हम खतबे, चौपाल, पान, कोरी, तंतुबाई, कोली, ततवा, ढोलबजा, बहयोग, सघा, तुरहा इत्यादि सबके हम नारायण चौपाल प्रणाम करै छी। एक बेर हमहूँ नाम लेबऽ चाहबनि, जेना नामके जाय मतलब उपनाम लास्टमे जे लिखबै छी, जेना हम झा लिखबै। हाँ, टाइटल छियै ई, अहाँके टाइटल भेलै। बहुत टाइटल। मानि लिअ किछु गोटे एहनो हेता जे अहाँके बिरादरीसँ नहि हेथिन आओर दोसर जातिसँ ओ देख रहल हेथिन वीडियोके। तऽ बता देबऽ चाहै छी जे खतबेमे अहाँके चौपाल, पान, कोरी, कोरी, तंतुबाई, कोली, ततुआ, ढोलबज्जा, ढोलबज्जा, बहयोग, बहयोग, सगहा, सगहा, तुरहा, तुरहा इत्यादि बहुत छै, सौ से हाँ, ऊपर छै। इत्यादि। जे नाम के अंत में अगर देखे छियै तऽ ओ समझ जइयौ कि ई चौपाल समुदाय के आदमी छथि। हाँ दोस्त, आगाँ कहियौ। तऽ एहिमे जे हम बहुत रिसर्च करली, जानकारी लेली अपना पूर्वज सबसँ, जे जेना बाबा भेलखिन, दोसरो गाँव गेलहुँ तऽ जानकारी लेली अपना देवी देवताके बारेमे, तऽ एहिसँ किछु जानकारी मिलल। बहुत बहुत कहानी छै, सब तरफ अलग अलग कहानी बनायल गेल छै एहिपर, आओर अलग अलग अपन अपन कहानी छै स्तर पर। जेना एहि क्षेत्रके जे एकटा कहानी छै बना छै, मेन जे छै जे हम पुछलियनि अपना पूर्वजसँ तऽ ओ बतौलथि हमरा जे ई जे छै सबसँ पहिले एहिमे इन्द्र भगवानके नाम लेल जाइ छै। इन्द्र भगवान हिनकर जे छै जेना मातृमयाके जे छै अवतरण भेलनि, ओतऽसँ भेल छनि। तऽ इन्द्र भगवान जे छै से कोनो अगर देव देवीके जे माने एतऽ आबै छथिन धरती पर तऽ कोनो ने कोनो ओहिके कारण होइ छै, ताहिके बारे ओकर अवतरण होइ छनि। हाँ, बिल्कुल। तऽ इन्द्र भगवान द्वारा कमला आओर मातृके एतऽ भेजल गेलै धरती पर, आओर हुनकर भाई जे भेलै से कोयलावीर। कमला भेलै जेठ आओर मातृ मैया भेलै ओहिसँ छोट भेलनि, आ ओहिके बाद जे छै से कोयलावीर छथिन। ई तीनू बहिन छथिन कि भाई बहिन? मातृ भेलखिन आओर कमला भेलखिन बहिन, आओर कोयलावीर जे छथिन से भैयारीमे आबि जाइ छथिन, माने भाई छथिन। हाँ, तऽ मातृसँ जे छै हमरा सबके मेन मातृसँ अइ, हमरा सबके जननी जे छै मानल जाइ छै, इष्ट देव जे छै से मातृके मानल जाइ छै। तऽ हाँ, मातृ मैया छथिन, तऽ हुनकासँ मानल जाइ छै। हुनका जे छै से सबसँ जेठ संतान ससिया महाराज, ओहिके बाद निकोजिया महाराज, ओहिके बाद चिरंजीव महाराज, आओर एकटा पुत्री छलनि सुकोतरि, एकटा पुत्री छलनि सुकोतरि, आओर ससिया महाराज सबसे ज्येष्ठ भेलखिन। हँ, चारिटा संतान छलनि हुनका, ससिया महाराज, निकोजिया महाराज, चिरंजीव महाराज आ सुकोतरि। आओर ताहिके बाद जे छै से ससिया महाराजके साथ साथ जे छै से जेना कार्यवाही देव होइ छै, बहुत आदमी अपना साथ साथ दोसर देवके जे जेना पूजा करऽ लगल आओर पूजा देलखिन, जिनका मनोकामना जे देव पूजा पूरा करलखिन, तऽ ओहिमे आबि गेलखिन जेना लुकेशर, ताहिके बाद आबि गेलखिन अघोरी, पाँचोनाथ, मीरा, ब्रह्म बाबा, आओर उत्तराखण्डके राजा महाराज सलहेश, ओहिके बाद गोरैया महाराज, कारूचार महाराज, गहिल महाराज, धर्मराज। कारिक महाराज, भगवती, विषहारा आओर बहुत देवी देवता छनि जे हमरो ओते जानकारी नहि। हुनको मतलब अहाँ सब मानै छियै? सबके मानै। लेकिन अहाँ सबके गोटे के फेर हम बता देबऽ चाहै छी जे ई टॉप जे मतलब कहि सकै छी जे उत्थान जे एहि देवी देवता के छनि हिनका सबमे से मातर मैया, कमला मैया, एकटा अहाँके कौला वीर, ई हुनकर भाई छलखिन हेँ। लेकिन हिनकर हमर जे दोस्त छथिन यानी चौपाल समुदाय के जे रिलेट कऽ पेथिन ओ मातर मैयासँ हुनकर भेल 4टा बच्चा भेलनि, जिनकर नाम भेलनि ससिया महाराज, निकोजिया महाराज, चिरंजीवी महाराज आ सुकोतेर एकटा बेटी के नाम छलनि हेँ। एहि के जे छै से हमर दोस्त सब ससिया के और बहुत आदमी मतलब अलगो अलग मानि सकै छथिन। अच्छा, तऽ अहाँ किनका मानै छियै? हमसब तऽ हमरा सबके जननी मानल जाइ छै मातृ मैया के, और महाराज छथिन ससिया महाराज, निकोजिया महाराज, चिरंजीवी महाराज और सुकोतेर महारानी के जे छै से कमे आदमी जानै छै। बहुत आदमीके मालूमो नहि छै जे सुकेतर महारानी छथिन, ओ मातृ मैयाके जे सुपुत्री छथिन ओ मालूम नहि छै। लुकेश्वर पूजल जाइ छै, कोयलावीर, ताहिके बाद ब्रह्म बाबा आओर सहलेश महाराज, गोरैया, कारूचार, गहील, धर्मराज, कारिक महाराज। आ ओना जे खास तौर पर अपन हम पर्सनल कही तऽ हमसब जे छै से मातृ मैया, ससिया महाराज, निकोजिया महाराज, चिरंजीव, सुकोत, चिरंजीव आओर भऽ गेलै अते हम देवके पूजै छी आ पाँचू नाथके। तऽ ई वीडियोमे दोस्त अहाँ सब गोटेके हम जे चौपाल समुदाय छै ओकर जे देवी देवता सब छथिन हुनकर बारेमे बतेलहुँ हँ। वीडियो जँ नीक लागल हुए तऽ प्लीज लाइक कमेंट शेयर करू। टारगेट राखै छी जे कमसँ कम जे छै से 50 लाख व्यूज मिलतै। आओर ई जातिके जे छै से हर आदमीके जे मानि लिअ किछु युवाके जँ नहियो पता हेतै तऽ ओसब हमर वीडियो देख कऽ हुनका पता चलै। आओर जँ किछु हमरा सब बुते गलती भेल हुए तऽ तहियो लेल अहाँ सब गोटेसँ हाथ जोड़िकऽ माफी मङ्गै छी। कमेंट करू तऽ भऽ सकै किछु सूचना हमरो सबके मिल जाए। लेकिन हमसब कोशिश केलहुँ हँ, गलतीके एखन हमसब ध्यानमे नहि राखै छी कियाकि ई जाति जे बिल्कुल पीछा छै एखन। आओर एकर पीछाके सबसँ बड़का कारण कारण जे छै से अशिक्षा छै। ई वीडियोके जरिए अहाँ सब गोटेमे जे इन्फॉर्मेशन देबाक छलै हमसब 100% ट्राई केलहुँ हँ, देलहुँ हँ। अहाँ सब गोटेके वीडियोके एतेक शेयर करू कि कमसँ कम जे चौपाल समुदायके छथि ओ सब गोटे तक ई वीडियो जाय। आओर जे बढ़िआँ बढ़िआँ नेता सब छथि, हम किनको नाम नहि लेबऽ चाहै छियनि, या जे भी आदमी छथि चौपाल समुदायके हो, हर सब चौपाल लग ई वीडियो पहुँचै, 50-60 हजार 1 लाख आदमी देखै हमरा सबके वीडियो। यूट्यूबपर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू, फेसबुकपर देखै छी तऽ पेजके लाइक करू। आओर अगर किछु सहयोग करऽ चाहै छी, कियाकि मानि लिअ हमसब जे छै ई सब करै छियै तऽ कनि मेहनतो लागै छै, सहयोग करऽ चाहै छी तऽ नीचाँमे अहाँके नंबर देखाइत हैत। धन्यवाद, बाय बाय, जय माता सस्या महाराज, जय खतबे समाज। जय सस्या महाराज, जय खतबे समाज। और गर्व से कहियो कि मैं भी खतबे, मैं भी चौपाल। चौपाल, मैं भी खतबे हूँ, मैं भी चौपाल हूँ। जय जय सस्या महाराज, जय खतबे समाज। और एकटा और स्लोगन छै कि खतबे हैं पर खत्म नहीं। बहुत बढ़िया। खतबे हैं पर खत्म नहीं। समझ लीजिए।